भगवान की जय, यज्ञ भगवान की जय। नमश्चंडिकाय गौरी शंकराभ्याम नमः। पवन सुत हनुमान की जय। अपार हर्षक संग सूचित कऽ रहल छी जे कलयुगमे श्रीमद् भागवत पुराणमे कहल गेलै जे हरे राम हरे राम हरे राम केवलम कलो नास्त्येव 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 गतिरन्यथा। भगवानक नामके अलावा कोनो टा गति मानवके लेल नहि बनलैए, कोनो टा सदरास्ता मानवके लेल नहि बनलैए। ताहिमे महामानव कुर्सोंके जनता द्वारा महारुद्र सहस्त्र चंडी महायज्ञक आयोजन जे दिनांक 16/3/2024 के कलश शोभा यात्रा से आरंभ भ 25/3/2024 के यज्ञ समापन और 26/3/2024 के प्रतिमा विसर्जन, जाहिठाम 125 टा प्रतिमा के प्राण प्रतिष्ठा सह पूजन के आयोजन अछि। संगे महापुरुष बौआ भगवान के नेतृत्व में ई यज्ञक शुभ कार्य भऽ रहल छै। एहिठाम हमरा संगे समस्त यज्ञ समितिके माननीय अध्यक्ष, कार्यकर्ता लोकनि, विविध पदाधिकारी लोकनि और खास कऽ के नौजवान, जे नौजवान सत्संगसँ और धार्मिक कार्यसँ विमुख होइत रहला है, अहो भाग्य एहि कुर्सोंके जनताके, जनार्दनक भाग्य, जिनकर संतान यज्ञमे एतेक बढ़ि चढ़ि कऽ भाग लऽ रहल छथि और एहि यज्ञमे, एहि यज्ञके आर अति अति विशुद्ध और विशिष्ट करबाक लेल जे महान आचार्य लोकनि, महान जगत गुरु लोकनिक पदार्पण भऽ रहल है, ताहिमे श्री श्री 108 श्री सिया शरण जी महाराज श्री धाम अयोध्या, श्री श्री 108 श्री विष्णु देवाचार्य जी श्री धाम सिमरिया, श्री श्री 108 विद्या भास्कर जी महाराज श्री धाम अयोध्या, श्री श्री 108 श्री राघवाचार्य जी महाराज श्री धाम अयोध्या सब पधारि रहल छथि। पर एहि कलयुग में एहन भगवान के कृपा छै जे मानस से सेहो धर्म होइ छै। अहाँ यज्ञ के बारे में सोचबै तहू से अहाँके फल हैत, अहाँ भगवान के लेल सोचबनि ताहूसँ फल हैत और एहि यज्ञ स्थल पर अयलाके बाद कतेक पैघ पुण्य भऽ सकै छै से अहाँ कल्पना कऽ सकै छी। ओना एहि यज्ञ स्थल पर प्रसिद्ध राम देशक प्रसिद्ध रामलीला, रासलीला, अखंड नवाह संकीर्तन और संगे सामूहिक भंडारा का आयोजन छै।